ककरामे छथिन अखन जेठकीमे कि छोटकीमे छोटकीमे छोटकी आ हमरा की कहियनि हमरा छोटकीके तऽ कुछो नहि। बेटा नहि कमाइ हइ नहि खटाइ हइ आ जेठकी जे हइ से घुमाने टेर आब लोको सब कहतै जे जेठकी ने रहै छियै आब ओकरामे कथी जे खाइके उपायो नहि आइ अपना जे वृद्धा पेंशन भेटैए जे किछु भोट भेटैए रोड पर कात करो तऽ ओकरा मुँहसँ चोरा कऽ किछो दऽ दै छै की करबै जलमल तऽ हमरे है आँय ओहिमे दीदी हजार बाजी हम कहै छियै छौड़ाके रे कोनो बिजनेस कर कुछो कर देखऽमे छोट छिन है नसीब तऽ टौर गेलै ओकरा बाप नहि सोचलकै एतनी टटा रहै बाप बौर गेलै कतऽ कहाँ गेलै सभटा तऽ गाँवेमे छथिन आ देखबे करै छथिन आँय हम कुछो बजबै तऽ जेठकी हमरा पीठपर उठै तऽ हम चुप लागल मुँह बन्द कऽ कऽ बैठल रहै छी की करियै देबऽ तऽ पड़तै अखनी जाइ छी देखऽ लए एगो नेतबो सब कतऽ जाइ हइ कतऽ जाइ हइ वृद्धा पेंशन भेलै कि नहि भेलै से बुझि कऽ तकरा बाद जेबै घरे अपना कोठावला घर जे बनेलकै हमर बड़का बेटा छोटकीके नहि टपल सहोदर हइ आँय भायके नहि टपऽ दै हम कुछो बजबै तऽ हमरो काटि देने लटका देत भगा देत कहतै कमा कऽ धऽ गेल छलै हँ बड़े टेंशन होइए आब ओते काल बैठब कखनो बैठब तऽ गाछे दिस चलिहे पूरा घरके राम कहानी कहबै बड़े हमरा घरमे झगड़ा बड़े झगड़ा ई बुढ़िया तऽ ओहि दिन देखबो केलकै पुतवा संग झगड़ा होइत रहै जमे कुछो काकी देखल हमरा कनिकसँ हम अपने बोली सम्हारै छी हमर साइमे चलि गेलै बौरा ला बौर गेलै लेकिन एते समझा देलकै जे कोइ मुँह लागल उठियो तऽ अपने मुँह शान्त कऽ चुप भऽ जाइ छै हमरा तऽ बड़ बड़ लीला है कुछो नहि फुराइए अखनी जेबै तऽ खाना पीना कुछो नहि बनतै हँ छोटकीके जमे कथी करबै आब एकोटा रुपया नहि छै हाथमे तऽ हम कथी करू भूख लागल है बड़ी कसके खाय खाय लागी तऽ कुछो नहीं हवे है दीदी के कोनो कुछो दऽ देते दुनू जना खा ले कनी दीदी के कहब कतू तऽ उल्टले आओर भऽ जेतै नहीं बचती यहाँ कहबी तऽ आइयो हम कहलहुँ ने काल्हि कुछो उपाय करब दुनू बहुते खा लेलियै पेट तऽ पूरा बुझाय दम भौजी भौजी कथी कतू खाइ ला या हाँ हाँ हमरा खाइ ला है अहाँके खाइ ला नहीं है हाँ तऽ दू ना भोरे से नहि कतू खेने छियै तऽ हमरा कथी सुनाबै छी यौ बिन होय कालमे तऽ कहली हँ जस जसमे हँ भऽ जेबै भऽ जेबै अखन दुख पड़लै तऽ हमरा भौजी तखन तऽ तू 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 तऽ लसिया फसिया हम अहाँके कहै छलियै नहि देतै नहीं देती तऽ कथी कहली चारि साँझ भुखले रहि चल हँ रहि जेतै सुखती तऽ हेबे है रहि जेतै बिन होय के हिम्मत है या भूखले रहके हिम्मत नहीं है नहि बाजू हँ भऽ गेलै बेसी भेल जाइ हम अपन घर में बाजै छी अहाँके घर में नहीं ए, ई कतऽ के कुटी काटा धऽ दै छह कोइ जे रास्ता पेड़ा लऽ जेतऽ तऽ कथी होतै लोक तऽ माय रहि गेल छलियै या माय हँ खाइ छी रहै छी हमरा में सुख भोगै छी हमरा में आ काम करै छी ओकरा सबके ओ कोनो काम भेलै ओ तऽ तऽ नहि। बेटे पुतोह है ने कनिका कऽ देलियै या बेटा पुतोह छलै तऽ कहाँ कहलकै माय के हम रखबै हिम्मत छलै ओकरा है ओकरा तऽ नहि कमाइ है नहि जुड़ै है तऽ अपने खेबे नहि करे हमरा की खियाइ आ तो खियाबै छह तऽ उलहन उपरा के हमरा देबा से नहि कहै छी उलहन हम कैला देबै ओकरा सबके काम धाम धंधा नहि करू कैला करबी हमर काज जब तक हमर सामान है पड़ल तऽ कहीं रह दही कैला रहतो हमर बेटा नहि छै हम कऽ देलियै बड़ अन्याय माय उहे सब हाँ, तोर बेटा कथी भेल केला हल्ला कर छै उम्हर से अबै छलियै कुटी कट्टा देखलियै रोड पर कॉलेज बनि दै छै कनिया के आनि देलियै तैले तोहर कनिया कहैए खाइ छै हमरा मे काम करै छै ओकरा सही बात तऽ कही हो आ रे खियाबै छै तो हमरा उल्हन उपरा गा दै छै रे उ उल्हन उपरा के बात ना हम है एगो कुटी कट्टे आनि देलियै तऽ ओहि लए छेद कैला लागि गेलौ ओकरा सबके हिम्मत भेलै अहाँके राखऽ के लागे आँय ओकरा सबके कुछो होय अहाँके मतलब करऽ के नहीं अहाँ हमरा में छियै हमरा दिसन रहो बुझलियै तऽ यहाँ दिस लाउ ने कोन काम करब जाबत जीव ताबत कदा काम करब हमरा घर में काम नहीं ना तू कुर्सी पे बैसल रह हाँ। लेकिन ओकरा काम नहीं जो कर कुर्सी पे बैसलू हाँ बैसल रहू की खाय के की पीबै के हमरा ऑर्डर करू हम बना के दै छी हाँ। लेकिन ओकरा दिसन ताकू तकबो छी अहाँ। कैला तकते हमरा दिसन देवाल घेरा दू ऐसे बढ़िया। अहाँ अपन साइड रहब, हम अपना साइड रहबै। ओकरा जन्मैने है आ यहाँ आयल छी छता के, छोड़ तऽ दियौ। केना ओना मानत? ओनाहिते बजे बड़का आदमी भऽ गेलै, छोट आदमी के बात सुनाय कतौ सुनतै। तोरा भाई मान लियो तो कहियो भैया मनबे नहीं कैले आय उड़ी रहले है कनिया के बात पर अभी तो भाषण करी छे। अरे तऽ गरीब दुखिया के देख कऽ ककरा ने दया आबी रे? गे तोरा तऽ सहोदर हौ ना। गरीब बन लियो ओकरा करनी से ना हैं? हम सब कहली बनेला आय कते नीक दुनू भाइये रहै छलै तऽ दुनू गोरा के एकटा खेत में काम करै छलै, एकटा बाहर काम करै छलै। अब अकेले करऽ पड़ै तऽ कतऽ से खाय ला पुगतै? तऽ गरीब नहि हेतै? पहले भड़काबी छलिया जे भैया ऑफिसर बन गेल हबा, जॉब करी हबा, अहाँ बोल खेत में काम कर नहीं करू, भड़कल के भीड़ भ गेलै। तै अपन करनी तऽ भेलै गलती, तऽ मानै तब धरखनै तऽ नहि भेलै, घरो से भगा देबही। आब दुनू तऽ पर बात आदमी में उठि जाइ फोन छी। दऽ देबै तऽ स्विच ऑफ हे, करै छै। एकरा सबके बात में लागल अपने पगला जा। चल चल छोड़ि दियौ ओकरो, ओ चल। बुढ़िया के कहियो नहि कऽ दियौ कोनो काम, अपने कऽ लेबै जे होय। चलू। कुछ नहि फुराई, ई आंगुर कटै छी तऽ अपने घाव, ई आंगुर कटै छी तऽ अपने घाव। कोइ के जन्म पर पछु दिन भऽ गेलै मौगी के कहऽ पर तब खाय लए नहि देखै छी, पीबऽ लए नहि देखै छी। चाउर आर नहि कथू है? चाउर आर है तऽ खिचड़ी बनाउ ने, खा लै छियै। कए दिन भुखले रहबै घर में? देखू। ई एको गो चाउर नहीं है, कथी करी, कथी दू बना के? अपना नसीब में ये लिखले है जो काम करे जिसे एकोटा काम नहीं भेटे हमरा। सब चीज घर में बेटी नहीं यार। नहीं होगा। जे माय जन्म देलके से माय हमरा से दूर भऽ गेल। आइ गरीब छियै तऽ हमरा साथ छोड़ि देलकै, धनी के बेटा तेकरा साथ में रही। कनिया की भेल? कला करै छी? नहि ककरो। एकरा छाड़ा रे। कैला एली हमरा तऽ जो ने ओकरा ओनने रहियै। अखनी कोइ नहि कहमे की कहै छै, हम तऽ मजबूर छी। ई कुछ भेलैया? जो कहना की भेल हँ? कुछो जान बात होते हमरा देखै छी केना कोने रहैया, कुछो करऽ चाहै छी, कोनो चीज देख देबऽ चाहै छी, हमरा हाथ मुट्ठी रोकि देने है। घर में नहीं कथू खाइ ले। नहि कथू तखन तऽ बेटा वृद्धा पेंशन 2-3 दिन में आबऽ वाला है। कनिया चुपिया छापिया चटकी सब चोरा कऽ हम तोरा देब। आ अखनी कहै छियौ ई तोरे जे होतै से देखल जेतै बेटा। ओ कैला खोलै छी? तो चुप रह। फेर तोरे देख कुछो ले तऽ कोनो तऽ फेर बड़ बात कहत माय की बात सब। कहतै तऽ हमहूँ देखबै ने, हमर बेटा पहिले की कहतै। दऽ दियौ, दऽ दियौ, सर्वस्व लुटा दियौ। इएह दिन देखऽ के लागी ले, बात धर चल। छलै आँय? ले, धर। कथी धरता, कथी धरता? ओहि पर हमर अधिकार है। आँय, तोहर अधिकार कथी के? आँय, हाथो तर के लातो तर के जमे तोही लेबी, ओ जनमल हमर नहीं है। अहाँके सेवा हम करै छी तऽ हम लेबै ने जीविका। सेवा करै छै के मतलब कथी? हम एकटा के काटि के फेंक दिए गए? उ अपन जे भाग लेलकै, जे भिन्न भेलै तऽ उ अपन बुरलै तऽ ओकर बुरलै ना। बुरलै नहि बुरलै से बात के बात नहीं। हम कहै छियै जे गाछ के जे कोनो ठाढ़ि नहि फड़ै है ओकरा लोक काटि के फेंक दै है। हे, मंगलसूत्र दै छलै बेचल। नहीं है ओकरा लग में कथू तऽ हम कथी करियै? हमरा लग में जे है वो काट है से अपन देबै। कर्जा लेतै, लोन लेतै, कुछो कर। नहीं, हम अपना जीता जी हम बेटा के बिल टा नहीं हम दे। हाँ तऽ जाउ, ओकरे में जाउ, हमरा दिसन नहीं आयत फेनो, कहि देलियै। ओहिला कहबू ना तऽ कभी बेटा भाई कहिए जो गरीब जो रहिए जो। जाउ। अरे जो तोरा कोठा के हमरा शौक नहीं है लागल, हम झोपड़िए में रहब, हम नूने रोटी खायब हम। हाँ तऽ सेहे करब। ले बेटा ले धा। अरे तो जो दुकान में एकरा बन के रख के तो बिजनेस कर ले धा। अरे कुर्सी पे बैठ के टांग हिलाबी छले है आ बैठल बैठल चाय नाश्ता जाबी छलवा जो ना करऽ पड़त तो बुझिए। ए बैठल बैठल चाय नाश्ता बैठल दुनू रहते मिल के तब भेलै सेवा। मतार के सेवा करै छै, मतार जनमल के दुख दै छी हीरा। हम सब दै छी अहिला पढ़ेलियै लिखेलियै। ओकर कनिया से पूछियो कि ककरा कारण से दुख भेला ए है। अपना साई से पूछू, पूरा जमीन जथा बेच के यहाँ साई के पढ़ेने लिखेने छी, नौकरी लगबेने छी। ओकर हाइट के छोट रहे तै पर नहीं पढ़ल के नहीं लिखल के लोग जिसकबै। गे माय तू भूल गेले, अभी तो भूल गेले। तू ही कह रे बोलू पुतौ नंग टीनी हब दशा करिए रे बेटा, ओकरा में नहीं रहबू हम, तोरे में रहबो। हाँ। तू आयल रहे ना? से बात नहीं रहे, दोसर बात रहे तै पर कहली ओकरा में नहीं रह। दोसर बात रहे जो तोरा सबके हम भारी छियौ ना, गोर लगै छौ तो सब जो आ बड यान लगै हौ हमरा से, तऽ अपन जमीन कीन के घर बना। हमर साई के अर्जल जमीन है, ओहिमे कोठा बना के हमरा देखबै छै रे। अहाँ के साई ओकर बाप नहीं? हाँ तऽ ओकर बाप तऽ पहिले हम मतैर ना, हमरा सेवा करत है, एकरा फट करे बीचे बीचे देवाल लगा कोठा के घर दही एकरा। कैला ओकर फाड़ तो देने है ना? हाँ। आ ओकर बकरा जे कर्जा हम सब धैलियै कौन से कौन कर्जा? कौन कर्जा? जे चटने रहौ से। हाँ, चटने रहे अपने मने सधा देले हमर तोरा पक्का भैंसी के बेचल का। कहब ना कल के भैया तू ही लला कर्जा हमर सधा देला, हम एहि घर नहीं पर रहै छी। जरूरी तो सब जो हे दीदी अहाँ चलि जाउ, हमरा कुछो नहीं लिअ के हम अहाँ सब। ए जाओ ना, हम छी ना, जा। एतै के देखलिए अभी तो बोली बोली निशा भाई है। जा ना तू सब अपन काम कर ना। जाय दो, ओकरा दुखे काटे के है ना बुढ़िया के, दुखे छोड़ दो। हमरा दूरा दिसन देखो तू ओकरा दोकान में बंद खी लगा। अच्छा धौआ यो तो कर दोकान कर, दोकान कर। आ वृद्धा पेंशन यो अबै कनिया हम देख, हम नहीं जाइ छी, हम खीर पर जिमरे खीर तिमरे फिर लोक दुनिया लोक हमरा कथी कह दे, कमजोर अहाँके छोड़ि देलकै, धनी खा के लऽ कऽ बैठल है। बड़ बर्दाश्त करै छी। हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेल। गलती तऽ हमरा मेन भेल जे हम बेटाके मुँह नहि तकलियै, तोरा बात पर आनि पर हम भिन्न में हम शामिल भऽ गेल, नहि तऽ हम नहि भिन्न होबऽ दितियै। जैसे छोट छै जेठ, यदि कोनो अथी करे जेठके अधिकार रहै ककरो हाँटा डाँटाके, यदि जेठकी बदमाश से है या कहै है कनिका मिला कऽ कहबहो तऽ की भऽ जेतौ, ओहिसँ इज्जत तऽ नहि डाउन भऽ जेतौ। हैं मिलजुल कराय अखनी नहीं है, मन धीर शांत होइए, मिल कऽ कह आ मिल कऽ रहै जाय जा। जाबत काल तक धन नहीं होय, जाबत काल तक लोकके खेनाइ पिनाइके नहीं औकात रहै, ताबत तक भिन्न नहीं हुआ चाही। जा हटा देखिया कथी है घरमे। जाब